गीत घर घर गोसाउनिक गान सुनबै, गीत घर घर गोसाउनिक गान सुनबै, चलू सखिया हे मिथिला के धाम घुमबै, चलू सखिया हे मिथिला के धाम घुमबै। नमस्कार, प्रणाम। हम छी जूली झा और हम आबि रहल छी दिनांक 23 मार्च 2025 के मिथिला सेवा समिति द्वारा आयोजित मिथिला पर्व समारोहमे। दिनांक 23 मार्च 2025 के हम आबि रहल छी। बहुत रास कलाकार सब आबि रहल छथि, हमहूँ आबि रहल छी अपन प्रस्तुति देबाके लेल। स्थान अछि ए ब्लॉक पार्क, रामलीला मैदान, लालबाग, लोनी, गाजियाबादमे। अपने सब सादर आमंत्रित छी। अगल बगलमे रहनिहार जरूर आउ, नीक नीक गीत संगीतके आनंद उठाउ। एक पर एक कलाकार सब आबि रहल छथि। दिनांक 23 मार्च 2025 के समय अछि दोपहरके 12 बजेसँ रातिके 10 बजे तक। अपने सब सादर आमंत्रित छी, जरूर आउ, नीक नीक गीत संगीतके आनंद उठाउ। याद रखबै, दिनांक 23 मार्च 2025, मिथिला सेवा समिति द्वारा आयोजित मिथिला पर्व समारोह में। धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।